हेलो। कतऽ छी योगी जी? नहि कतहु, एहिना अहीँके छलियै, मैसेज केलियै, तकरा बाद जे छै से कनि साथी छलै। एक घंटा से फोन कर रहल छी, केना नहि उठबै छी? केकरा साथे रहलियै? लड़का साथी छलै। हँ, ओहि दुआरे। हम तऽ कहै छी ओकरे लग जाके केना चलि अबै छै हमरा लग। मैसेज नहि पढ़ै छियै? तखने कहलियै मरबामे आबऽके लेल। जब देखो तब संजू? ओकरा नहि। संजू, केकरा से बतै छै अहाँ? के होई? साथी छै। साथी छै? कोन साथी? स्कूल के साथी। हैं? स्कूल। अहाँके कहलियै अभी पढ़ऽ लिखऽ वाला समय है, अभी के उमेर में जे ई बतियबै तऽ अहाँके पढ़ाई बिगड़त। अभी पढ़ाई के महत्व नहीं मालूम है, जब अगाड़ी चलबै ना तब बुझबै कि पढ़ाई के महत्व की है। तभी पढ़ू लिखी बढ़िया से रहबै, फोन तोन में लागे के जरूरी नहीं है, बुझली? अहाँ अपना जगह पर रहू, बुझली? जादे अहाँ बच्चा छी, बौआ छी, हमर ननैद छी, ताहिके लागि समझाबै छी। हम दोसरो के जबै समझाबऽ, दोसर के बेटी के। अहाँ अपना जगह पर रहू बस, हम एतबे कहब। ए, कथी भेलौ? कथी भेलै? नहीं कथू भेलै, बात छोड़ू। बात छोड़ू? हाँ। देखै छी मैं घिनबिन घिनबिन घिन दुनू करै छी। अभी दुनू के मैटर दुनू समझ लेते। ए, कथी भेलौ बे? नहीं कुछो। तऽ बोल ना, कथी भेलौ? कुछो नहीं भेलै। हे। कथी भेलै? एकरा मोबाइल में चेक करी तऽ। देखि ले, ला देखि मोबाइल। अही सबला समझाबै छी तऽ हम बुड़बक छी। आइ गे, ई के हो मैसेज पठेने? ओ साथी है भाईजी। तऽ साथी हौ तऽ साथी कहै छौ कि मरबा में आवे लागे? कोन साथी हबी? नहीं, घूमऽ जाए वाला रही। मरबा में? हाँ। इहे बात समझाबै छी अहाँ? इहे बात समझाबै छी, अभी पढ़ऽ लिखऽ के समय, मोबाइल तोबाइल नहीं चलबऽ के। सुनू, अहाँ ई मोबाइल रखू, ई मोबाइल एकरा न देत। सुन, तोरा हम कहै छियौ, सही बात कहै छियौ तोर बुझी। मानि ले एना जे तू करै छै, फोन में बात करै छै, किछु भऽ जतौ तऽ हम सब टोला में केना के चले? तू दुनू कथी सोचै छै से पहले हमरा बता। कथी सोचै छियै? फेसबुक में देख देख छी मैसेज में कथी कथी सब लिखायल हो, सेहो सोचबू कि हम कथी सोचबू? साथी जे पठेतै से ना हम। देख, जोर से ना बोल आ जे कहै छु से बुझ, बुझले? सनका नहीं तऽ लाज नहि बढ़िया बात कहै छु ना। तऽ आगे तोरा लाज ना लागै छौ? हमरा अगाड़ी में तू कहै छी कि बढ़िया बात है? हैं, भागले कता? सुन, छोड़ दो, अभी धिया पुता है, हम समझेली, आप फेनो रात में समझा देबै ई बात के, टेंशन नहीं लेके। आ बाबू माई के नहीं कहबै। ए, बाबू माई के हमरा तऽ मूडे ऑफ भऽ गेला। छोड़ो, अभी बच्चा है, कोनो बात नहीं, अभी समझ जेतै। बताउ समझऽ वाला तऽ, है। एकरा पढ़े लिखे के उमेर ही ना अभी। उमेर है, कते? की करबै? 7 8 में पढ़ै छै। हैं, सुनू ना, अहूँ कनिका आ ई समझाबैत मोबाइल रहबै। के देने? अही तऽ देलियै ने बिगाड़ला। जे मोबाइल देने छलियै हम ही तऽ एही लागी देने छलियै। अहाँके तऽ मालूमे हब, आजकल के बच्चा बच्चा के मोबाइल छै। ई मोबाइल से कते घटना होइया, कते बिगड़ी है। ई फेसबुक एक लेखा से निमनो है तऽ एक लेखा से खराबो है। अहाँके हम बार बार चेतावनी देली कि मोबाइल नहीं दू, नहीं दू। मोबाइले पर आजकल आदमी बिगड़ी है आ समझ वाला समझ जाए है। है सही बात, आई के बाद ई मोबाइल के टुकड़ी टुकड़ी कर देबै। जाले तोरी लड़की के बियाह शादी नहीं होए, काल तोरी मोबाइल। आब हम समझ गेलियै कि धिया पुता के मोबाइल न देवे के चाही, खास करके पढ़े वाला बच्चा के तऽ औरो नहीं। तो ई बाबू माई के ई बात नहीं कहबै, नहीं तो उल्टे अहीं के डांटत। नहीं कहबै, ई मोबाइल अहाँ ओकरा नहीं देब। आ जाओ, ताला में भरि के धऽ दियौ। बियाह होती ने तऽ चोरी के दहेज दऽ देबै। दहेज दै छी मोबाइल। जाओ। बिगाड़ देता तब जतो सम्हारत। ए, भेलो जो ना। आब जूली के फोन करै छी। हेलो जूली, हँ, कतऽ छी? ए यार, मरबामे आउ ने, कनि गप करब तऽ। हँ तऽ नहि नहि, दोसर साथे कहाँ छलियै व्यस्त, एहिना एकटा लड़का साथी छलै, ओकरा फोन केलियै। हँ, अबै छी। हे, तऽ ठीक छै, अहाँ मरबामे आउ ने, आउ ने। 12 1 बजे तक केओ नहि रहै छै। हँ हँ, ओही समयमे एबै। हे, तऽ ठीक छै, राखू। एगोके भौजी एलैए तऽ कोनो बात नहि, दोसर जुली आबि गेलै। आ ललिताके जे छै से कतऽ बजलियै? आइ छोड़ि दै छी, काल्हिखन ललिताके फोन करबै, अब ओकरा संगे जेबै घूमऽ। आह, आब भऽ गेलै। कॉमेडी प्रहसन सब जे अपने देखऽ चाहै छियै तऽ ई पोपट पटेल चैनलके लाइक, शेयर आ सब्सक्राइब करियौ। जँ अपने सब सब्सक्राइब करबै तऽ हमसब कोनो वीडियो बनबै तराक से डायरेक्ट अपने सब लग पहुँच जायत, अपने सब देखब आ हमरो सबके हौसला बढ़त जाहिसँ नीकसँ नीक वीडियो बना के डालैत रहब।